जाइ छी ससुरारी। बहुत दिन के बाद हम जाइ छी ससुरारी। सरहज झकास हमार, सरहज झकास हमार, सारी छै कुमारी। बहुत दिन के बाद हम जाइ छी ससुरारी। बहुत दिन के बाद हम जाइ छी ससुरारी। बहुत दिन के बाद आइ जा रहल छी अपना ससुरारि, किया कि एकाएक मन में बात उचरलै आ विदा भऽ गेलियै सासुर के रास्ता। विदा भऽ गेलियै, जा रहल छी। साइर या कुमारि ओहो घर पर हेतै कि नहि हेतै, अखन गेल हेतै कोन के कॉलेज पढ़ै लए। आ सरोजनी तऽ हमर हेबे या झकास। बादिले टिकावा से हो रे हम ते जब, से हो रे हम ते जब, बालमुआ कैसे, बालमुआ कैसे ते जब हे छोटी नदी, बालमुआ कैसे ते जब हे छोटी नदी। बाप रे, आलू परोड़ के की करै छी, नीक जकाँ खूब आलू तरकारी कऽ लै छियै, भात आ दालि कऽ लै छियै। देखियौ हैं, मिरचाइ कम नहि भेल। सरोजनी जी, केना छियै? ये घर में छी? निमान मसाला पीसै छलियै। बुझाक अहाँके फोन कऽ दिया के चाही ना। अरे फोन एहिमे करे के की बात है? आय आय आउ ने, बैसू ने। अरे की कहै छी सरोजनी, अहाँ सबके एकाएक हमरा याद एलै आ हम पहुँच गेलहुँ एतऽ। देखियौ फोन जे मन नहि लागै छै, काल बहुते दिन भऽ गेल हमरा सासुर गेला। ना नीक कैलियै। एक बेर जिज्ञासा कऽ लियै रख जाके। दै छी। कहलियै कि फोन कऽ देने रहितियै तऽ माछ चाहे माछ मंगा देने रहती, 2 किलो खैती हचर के आ पड़ल रहती पलंग पर की। अरे मंगाइए देबै धीरे धीरे, अखन एबे केलियै हन, धीरे धीरे जे हेतै से व्यवस्था तऽ हेबे करतै। कहलहुँ की, लाउ ने पानिओ सब लाउ ने या। देखियौ पानि कोल धुर भाइ। अहाँके तऽ कोनो नाश्ता काम पानि केने सब छी दै अहाँ। छी। रुकू रुकू एते रुकू, सुन्दर अबै छी। हमर सर्वजनी भऽ कऽ आ तब अहाँ नन्दोसी जी के नहि ख्याल राखै छियै आँय? देखियौ ई झोरा में की आनलियै, रसो चू गेल होतै। आँय, रस चू गेल होतै। नहीं नहीं, कुछो नहीं, कपड़े सब है। आ राखू ने, कपड़े सब है, कुछो नहीं। कहली ने मिठाई के डिब्बा उम्हर रखने छियै। जा, अरे हम लऽ लैतियै बुझलियै, चौक पर एक पर मन भेल से मिठाई 1 किलो लऽ लियै, लेकिन 2000 के चेंजे नहि छलै। ओ 2000 के चेंज नहि छलै? नहि छलै, ताहि दुआरे। मिठाइये दुकान में नहि छलै की? नहि, मिठाई वाला से कहाँ पुछलियै, पुछबे नहि दू केलियै। हजार के चेंज नहि छलै तऽ 10 गो रुपैआ 5 गो तऽ रहल होत। पार्ले जी ने तऽ 10 रुपैआ पर नमकीन बिस्कुट ने ने रहती। ओ 10 टकिया सब छलै तऽ भाड़ा किराया कटा के एलियै ना। ए अहाँ सब दिन के कंजूस छी बुझली, मुँह उठा के चलि अतो बक। जा ये सरोजनी जी। हाँ की? लाउ ने पानि, लाउ ने कनि। है जाइ छी मसाला पीसे तऽ भानस करऽ के छी। बुझा बैसू। ये एना करू ने तऽ चाय चढ़ा दियौ ने, गरम गरम चाय पी लेब आराम से, मूडो फ्रेश भऽ जायत। बात एहन छी कि चाय बनावे ला चीनी हुआ के चाही, चाय पत्ती हुआ के चाही। चाय पत्ती तऽ कनि मनि झाड़ झूड़ के धइयो देबै, चीनी छिटते नहि छी। अरे नहि है चीनी से? न रहितियै तऽ बना के नहि दीती। कोनो धिया पुता सब नहि है कन बाहर में? देखियौ ने तऽ। हम करो धोछा धोछी के जलमल के टोकै छियै। बैसू, अबैली तऽ की कहै छी, भात तरकारी करै छियै तऽ देब। तऽ एना करू हे। हाँ। उएह कल वाला पानि में 2 हैंडल कल के चला देबै, ठंडा पानि निकालि के आ नेबो गारि के पानि लाउ तऽ ला। ओ नेबो गारि के झाझा शरबत कऽ दियौ। हाँ हाँ हाँ। आँ? हाँ। देखियौ नेबो रहिती तऽ अखन तक ले अहाँके कया जुड़ा देने रहिती हम, लेकिन नेबो नहि छी। नेबो रहिती तऽ की बात छलैए, दालमे गारि गारि के खूब खैती। मरबाइ ई देखो, नेबुओ नहीं है अहाँके घर में? ये गाछ आर में देखियौ ने, गाछ आर में हेतै फड़ल तऽ तोड़ि के लाउ ने। आँय, घर हमर यऽ कि अहाँके? अहाँ तऽ एतऽ के कुटुम्ब छी, पाहुन छी, तऽ अहाँके बेसी बुझल है। तऽ एहन कंजूसा नहि देखली। जाय बेर रहतै तऽ कहतै 2000 के नमरी रख। रखने छी कोनो दोकान में भजबे नहीं करै छी नहीं कहै छी एना कहू कि किछु लाबऽ के मन नहीं रहैए एहन कंजूस पाहुन अतै हमरा दुआरी पर दूर बुझ नहि कहै छी मरबै देखहक ये आ की कहै छी ये जल्दी लाओ ना कुछो त कुछ त करू जा मेहमान आता बैसल है। कुछ की करू अहाँके पैर हाथ जात दिया अरे पंखो त कम से कम चला दियो ए, देखियो ए, ए, बहुते बिजली बिल आले पंखा उंखा नहीं चलाओ जाओ दूरा पर बैठू है बिजली बिल बहुते आबै छै तो ये मेहमान छियै घर के किया हमरा अहाँ दूर छी दूर छी मेहमान छी तऽ मेहमान जकाँ अयती तऽ नीक जकाँ इज्जत होइत बुझली अहाँ कंजूस छी अहाँ ने बहुत आब कथी मुँह से गंदा गारि निकलि जाय जाउ दूरा पर बैठा बोली बुझा मुँह उठा के खाय लए चलि ये चेंज नहीं छलै की कहै छी चेंज नहीं छलै ना अहाँके 2000 में लुटी लागल छलै जाय बेरा से देखा तो कि चेंजे नहीं है चेंजे नहीं है कहलहुँ सरोजनी जी हाँ भैया बीकानेरे में छथु उ सब जान के अहाँ की करब कि बीकानेर में छथिन कि पंजाब में कि लुधियाना में है सोच के की बैसाई दिए अरे सरोजनी लग नहीं बैठिए तो कतऽ जाके बैसिए सरोजनी लग बैसा के लेल ना जेबियो मोट हुआ के चाही आँखो मोट हुआ के चाही औकादो मोट हुआ के चाही बुझलिए अहाँ अहाँ के तीनों में से किछो नहीं है जाओ जाओ ना दूरा पर आराम करब किया आगा पाछा कतऽ कयने? जाउ हम कुटुम छियै तऽ दूरा पर न जबै कि अंगना में घुसल रहबै नमहान भऽ कऽ हम जाउ दूरा दरवाजा बैसे ना तऽ कोठी कन्हा पर बैसा चौकी पर बैसै छियै कुछ खाना जल्दी बनाउ आ बनि जायत तऽ हमरा हाक पड़ब कथी खाना हाँ, हाँ। सुनू ना ई हरदी तऽ हम धोती रंगला जनउ रंगला पीसै छियै हिनका की बुझलैया नेमा एने आबत आ एकादशी केने छियै चूल्ही में आँच नहि फुकबै ई हरदी तऽ जनउ रंगला घी पीसै छियै हिनका मरबै। हाँ अरे यहाँ सब एकादशी केने छी तऽ केने रहू हाँ। हमरा लए कुछ बना दियौ ने आ हमर सएह छी ने कि दू अहाँ रंग के तरुआ। है, जाउ ने अहाँ चलते जाइ छी। बनाउ भौजी हम आइया आराम करै छी खा तऽ ककरो कहब नहि बुझा ई सरोजनी और सब की होइ छै देखियौ छोटका मेहमान हाँ। ए की हाल खबर ठीक आँय, छै अपन। देखू, नीचा मे किया बैस छी? आँय, तऽ की भऽ जेतै नीचा चल चलू ओने देखियौ अहाँके जे मोन होइ छै कतहु बैस रहू सरोजनी आ कते सुंदर दिन छै नेमहान नेमहान जटका नेमहान अहाँके कहलियै दूरा पर सुतल जाय ला ते एतऽ अहाँ गाछी सोच के सुतल छी तोरे बहिनी सारू यौ ओए ओए सारू आ कखन देख देख आ कखन चलि एलहुँ हम तऽ अखन आबिते छी सारू सुनू ना कहलियै कि अहाँ दूरा पर जाउ देखक देखक सारू से बाद में भेंट कर लेब जाउ बुझा सारू आयल कन दुनू सारू भाई एकठाम बैसै छी हप गप हेतै चाय पानी अहाँ बनाउ धाइ अहाँ दूरा पर जाउ ना जाउ नेमहान हाँ बुझा बाप रे बाप सरोजनी है रुकू। देखियौ कथी हम अनले हन। एम्हर आउ, एतै बैसू अहाँ। अहाँ पीढ़ी पर बैसू कहू ने की हाल खबर ठीक लाउ छै, ने हाल धऽ दै खबर। छी लाउ धऽ दै छी के माय के अहाँ लए तऽ अपने मुर्गी हाँ। फार्म में के अहाँ ई खाइ छलियै मालूम यऽ छलै तऽ हम लऽ एते लेलियै किया लऽ लेलियै देखियौ तऽ एते तऽ अहाँ तऽ 2 बेर मे खा जेबै से तऽ असगर छियै अखन आ की कहै छै होनिहारियो छै ने 3-4 महीना के तऽ ज्यादा अंडा खाय ला नहि कहलकै ये डॉक्टर तऽ हिसाबे से खबै देखियौ बाप रे अपना देहाती जे मुर्गा फार्म खोलने छी ताहि मे के छी हँ ने उएह के काज छै देखियौ एते आनऽ के जरूरी की छलैया आ एते किया ले एलियै देखियौ तऽ ओहो हमर सरोजनी जे यऽ एक नंबर के लोभी यऽ एक नंबर के देखो छोटका साढ़ू जे अंडा अनलकै ताहि के अंडा के पाछे देखो तर ऊपर भेल है तर ऊपर आ हम नहि कुछ अनलियै तऽ हमर कोनो वैल्यूए नहि हेतै। कहली आ चाय पियब की कॉफी आ आ कहब तऽ शरबत खूब ठंडा बना देब नेमो गार के एकदम निचोड़ के आ ओहू से नीक तोरी बहिनी ई देखहक एकरा या पूछे लगलै चाय पियब की कॉफी आ नहि तऽ कहू तऽ शरबत नेबो गारि के पियब बुझक तऽ केहन है हमर सरोजनी देखू ऊ छोड़ू चाय शरबत ई सबसँ किछु नहि अहाँ लग एकदम ठंडा में ठंडा बर्फ वाला पेप्सी मंगा दै छी बस उएह ये पियब आ निमान ठंडाइल रह हाँ। चल चलू आ पंखा में चलू बाप रे पसीने पसीने भऽ गेली चलू रौ बॉय देखै छियै की सब करे है खाली हम देखै छियै करना मार रुकू असगर नहीं लऽ जाउ छी। हाँ रख दै छियै असगर नहीं जाउ चलू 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 बैसू। अरे कत्ता सारो। बैसू बैसू। यो एक झलक हमरो से गप सड़का बैसू। करू। है। की सारू? ओम्हर जाउ न, चलो बच्ची, कतऽ से चलि एली फेर? की भेल यौ? मेहमान ओ। अरे यहाँ के बैसू। अहाँ एलियै तऽ पंखो चले लगलै। आब बिल बिजली बिल नहि उठैया। अहाँ कह की चाहै छी? हैं, कह की चाहै छी? नहि नहि, तखन जे कहलहुँ हम कनि पंखा चला दियौ भौजी, तऽ कहलियै बिजली बिल उठैया। ससुराल में तऽ कतौ 2000 के नोट के हमरा खुदरे नहीं है। देखै छियै, दिल दरिया छी। हैं, ससुराल रहतै तऽ कथी लेबै और? देखियै। रे नेमान, अहाँ तऽ हमर दिल जीत लेने छी। ए, मालिश कऽ दू, सुतू ने। चल। ना, रह दियौ, रह दियौ। कऽ दै छी मालिश। देख। ए, अहाँ जाउ ने दूरा पर। नेमान, कते बेर कहू अहाँके तऽ? ठीक है, तऽ रहू अहें सब। हाँ, तऽ हमर घर में अरे रहब नी। जतऽ मान सम्मान नहि मिले ओतऽ ठाढ़ नहियो बेसी देर। हाँ, आ जता एगो ना 3 रुपया वाला पार्ले जी बिस्कुट नेभान लऽ के नहीं आबे, दुइये दिन पर हुरल चलि आबे भर, तऽ ओकरा बारह से झाड़ दिया के चाहिए। जाओ ओने बैसूगा। बुझल। तो ये साहू नेमान ये भग गया सारू, यौ। अहाँके बड मानदाना तऽ आँय? होइया, अहाँ रहू। अहाँके की भऽ गेल यौ? नहि नहि, हम आबै छी। चल नेमान, अहाँ हमरा बैसू। नहि रहैके या तोरी बहिन। देखहक, ई साढ़ू के देखहक, बाजी मारि रहल यऽ अखन बाजी। आँय, ई दू पीस अंडा की आनलकै? एकरा तऽ तर ऊपर केने है। कन खन कहे ई चीज खा लिया, खन कहे ऊ चीज खा लिया, खन कहे ठंडा पी लिया, आ हम नहि कुछ लऽ के एलहुँ तऽ हमरा दुर्छी दुर्छी केने यऽ। रुक सार, रुक, अखन ते हम तोरा बतबै छियौ तोरा की मानदान होइ हौ। मानदान तऽ आब हमरा हेतै। अखन ते हम गेलियै या गेलियै। हाँ। हाँ। ई ली, कहलिए चाय नहीं पियब, कॉफी नहीं पियब, नहीं। हाँ? शरबत नहीं पियब, तऽ पेप्सी मंगा देलिए आ बोतल ही देलिए ढार के। आ पी पी लिए तऽ फेर ढार के आन दै छी। ठीक की छै, ठीक छै। पिउ। ठंडा बड़ छै ठंडा बच्चा के। छै। ओ ठंडा छै तऽ ने ठंडायल रह। सासुर में हम अहाँके ई चटनी ये सरोजनी जी, हे मराओ, हे मराओ ने ये। और किछो मंगा दे। ना ना, रह दियौ, रह दियौ। साथे खैती तहन तऽ। ये आ खायब की? की कहै छी? अरे ओना किया आब दमैस के बाजै छी? आ मेहमान, हम कनि दूरा पर लेट भऽ गेली तऽ अहाँ चलि गेल होबै। अरे चलि केना जेबै? आँय, हम कोनो नहि बुझै छी अहाँ सबके मन। हमर नहि बुझै छी। हमर मन हमर सैह बुझतै कि अहाँ बुझबै नंदोस भऽ के? अरे गलती तऽ हम एक बेर कहिए चुकलू, आब लेकिन नहि गलती करब। की नहि बात? करब। अरे इएह ने बात भेलै, हम कुछ नहि लऽ के आयल छलहुँ तऽ अहाँ हमरा दुर्छी दुर्छी केने छलहुँ। आँय? देखियौ, हम आ दुर्छी दुर्छी जे- किया करब? आ सारू अंडा लऽ के आयल तऽ ओकरा ठंडो तक पियलियै, हमरा एक गिलास पानिओ पर तक आफत कऽ देलहुँ। ताहि दुआरे हम सोचि लेलहुँ कि कतहु जाय तऽ हाथमे कुछ ने कुछ लऽ के जाय। की झूठ कहलियै? अहाँ कहऽ की चाहै छी नेमान, से कहू। हम कहै इएह चाहै छी कि लिअ, 2 किलो माछ लऽ के एलहुँ। हाँ। देखू। देखियौ ने। बाप एकदम रे है एकदम छोटका छोटका। बाप। रोह के बच्चा। हाँ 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 नेमान। जिंदा जिंदा है, जिंदा जिंदा। रे एतऽ किया छी अहाँ? इम्हर आउ ने, इम्हर आउ। अहाँ कहू ने, कहू। इम्हर आउ। की सजमन और आँय? सब? आ, सुनू ने। हाँ। अहाँ दूरा पर जा किया दूरा पर किया जी? जाउ ने दूरा पर, कनि देर बाद। नहि ना, हम कर कुटुम छै तऽ दूरा पर नेबै। बड़का नेमान। हाँ। बैसू बैसू एतऽ। साहू, आ सुनू की ने। बाजि रहल छी यौ? हाय, सुनू ने, जाउ हाँ। खलिहान पर। नेमान, हाँ। अहाँ एतऽ बैसू आराम से, आ हम की करै छी, माछ के धो के तर के आ लऽ के अबै छी, आ दुनू की करब, हाँ सरोजनी आ नंदो से मिल के खूब खायब। ठीक छै? बढ़िया से तरब, बढ़िया से। ठीक छै, अबै छी। हाँ। ये मसाला गहे गह के भरि देबै। साधु, ई हमरा किया कहलकै बथान पर जाइ लए? यौ सरकार, हँ। आब अहाँके किया कहलक से तऽ हमहूँ नहि बुझै छी, लेकिन कनी देर पहिले हमरो अनैते कहए से लेमान जाउ ने बथाने पर आराम करब। ओ बुझि गेलियै। बुझलियै किया? आँय? हम कुछो लऽ के नहि आयल छलियै, खाली हाथे डोलाइते चलि एलियै सासुर। आ देखियौ, अहाँ अंडा लऽ के एलियै तऽ अहाँके तऽ शरबतो सब मिलल। हँ, से ठंडा तऽ सब मिलल हमरा। आँय, आ हमरा कुछो नहि, पानिओ पर आफत कऽ देलक। आ उएह माछ लऽ के एलियै तऽ देखलियै केना तर ऊपर करे लगलै हमरा। से तऽ देखलू खूब तर ऊपर करैया। आँय, बैसू बैसू हमरे पजरामे, अहूँके 2 पीस मिलबे करत माछ। ये तरेला ये निमहार, बैसू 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 ने। अरे बैसले रहबै, बैसले रहबै। तराइ है कि नहि? हँ, तोरै छी नीक जकाँ की अहाँ टेंशन बढ़िया किया लै लाले छी? लाल के तरब। हँ। आहे हँ। तैर के 2 पीस पहिले दऽ देब हमरा 2 थारी पीस में। किया? अहाँके हम संगे संगे खुआबि की रखियौ तऽ 2 पीस। मेहमान छी ने हमरा घर के अहाँ। अरे हम तऽ इएह चाहै छलहुँ कि हमरा माँ सरोजनी जी अपना हाथ से खुआब। अच्छा, हाथ से खुआब हम अहाँके। अच्छा अच्छा, टेंशन नहीं ली। ठीक है, छानू छानू। कहलियै हाँ। ओ तऽ दाइ सब नीक छथिन ने? सब नीके नुके है, सब ठीक छै। रहऽ के चाही। हाँ, आब तऽ 2-3 दिन हम चाहै छी एते कनि रहू। ओनाहितो रहू? हाँ। 2-3 दिन की अहाँ 8 दिन रहू। जब ओनाहितो साला जब तक साहब मोन नहि होय तब छथिन। तक रहू एतऽ। ओनाहितो साला साहेब नहि छथुन ने तऽ मन अहाँके लगितो नहि हैत अहाँ। वएह ने। आ हम रहब तऽ मनो लागत खूबे अहाँ। तऽ? हाँ। छानू छानू छानू, बढ़िया जकाँ छानब लाले लाल कऽ के। है एकदम लाल। अहाँ बैसू, सब की बैसू। टुकुर टुकुर ताकै छी? हाँ, की टुकुर टुकुर ताकै छी? अरे लोक सब झूठो में कहै छै सासुर में हमरा मानदान होइया। अरे खाक मानदान हैत? आँय यौ, मानदान तखने होइ छै जखन अहाँ सासुर जाइ छियै तऽ कुछ सनेस अहाँ लऽ के नहि जेबै तऽ कोनो मानदान नहि, आ सनेस कुछ लऽ के जेबै तऽ बड्ड मानदान हैत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कोनो कर कुटमैता जाउ तऽ 1 डिब्बा बिस्कुटो तक लऽ के अहाँ जेबै तभिए मानदान हैत, आ तभिए 1 गिलास पानिओ देत। आ नहि कुछ लऽ के जेबै, खाली हाथ ढनढनायल जेबै तऽ 1 गिलास पानिओ पर आफत कऽ देत, जेनाकि हमरा कऽ देने छल, हमरा कऽ देने छल सरोजनी हमर। देखलियै नहि, हमर साढ़ू अंडा लऽ के एलै तऽ ओकरा शरबत देलकै, ठंडा देलकै पिया। आ हम नहि कुछ लऽ के गेलियै तऽ हमरा छोलनी धिपा के दागि देलक मुँहके, तेना कऽ देने छल। आब की करबै, माछ देलियै हवे छानि रहलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन काम नहि करब कखनो।